गेल है। बुझलियै? दौड़ा वाली के दुई एगो चीज फेमस है, पता है की? पहिला रसगुल्ला आ दोसर गोठुल्ला। बुझलियै? गलत नहि सोचबै। हमरा लग जे अबै है ओ रसगुल्ला लऽ कऽ अबै है, आ हमरा से जे भेंट करै है ओ गोठुल्ला में भेंट करै है। बड गलत सोचै छी अहाँ सब। गोठुल्ला में हम रहै छियै, गोठुल्ला हमर घर है। चंदनमा के तऽ चिन्हैत हेबै अहाँ सब। आय एक बेर आयले हमरा गोठुल्ला घर में, ताहि दिन से नेंगराइए के गेलै। बुझलियै? ओना की कहू अहाँ सब गोटा के माय बहिन, अखन के जे समय है से बड खराब भऽ गेलैया। बुझलियै? किछु फुराइ नहि यऽ। अखन देखबै कि छोट छोट छौड़ा, छोट छोट लड़की सब भागि जायत विवाह कऽ कऽ, प्यार कऽ कऽ। कहत, मम्मी पापा, हमरा खोजऽ के कोशिश ना करिहे, हम जतऽ छी ततऽ ठीक छी। आ ई हमरा लऽ कऽ नहि भागलै यौ, हम ही एकरा लऽ कऽ भागि गेलियै यौ। हँ, एकरा पर जे दफा देने छी हटा ली है, नहि तऽ हम गाड़ि फसरी लगा कऽ मरि जेबै। अच्छा कहू तऽ, फसरी तऽ बुझलियै, ई की होइ छै? एतबे नहि, की कहू, हमरा घरमे एगो बेटी कुमार है। हम चाहै छियै जे नीक घर बर देख के जल्दी सलटिया दियै। हँ, एतबे नहि, अरे बा, ई हो गई म्या, गई म्या। की कहू, अहाँ सब ठीक छियै ने यौ? आँय, ई जे देखै छियै पकल पकल दाढ़ी आ गमछा रखने, ई हमर ससुर महाराज भेल। बुझलियै? हमरा हमरा बजितो लाज होइए, कनि ध्यान दियौ। ससुर जी, एते भरल महफिल में अल्लू पर माटि चढ़ा लिअ, अल्लू देखाइयो। बुझलियै? जतऽ ततऽ उघार रहै छै। आ सुनू, अखन बड़ा केवाईसी में, आधार कार्ड में केवाईसी करै लए जगह जगह पर दोकान खुलि जाइ है, है ने? हमरा लए आयब, हम गोठुला घर में नीक से कऽ देब। बुझलियै? हँ, आउ तऽ। बेटी हमरा घर में एगो कुमार है। बेटी जे हमर सुंदर है, गई में गई में, बुढ़बो सबके जे है से लाइन लागल रहै छै हमरा घर के आगा पाछा, आगा पाछा। हम कतौ जल्दी नहि निकलब। जुग समय खराब भऽ गेलै है। की हेतै, नहि हेतै, बड़ा टेंशन में रहै छी। हमरा बेटी सब विवाह करै लए के सब तैयार छियै? आँय, बाप रे बा, ई बौआ के मामा है? आँय, ई जे देखे छै बौआ के मामा के, उ ने कह है तनका मामा के अगला वाला सामान बढ़ गेल है। तना ई वीडियो के शेयर कर देबे। शशि, सही सही बात, जब मजाक नहीं करिए, सीरियसली में बोलिए। हम बहुते कुछ छोड़ के आए आपके लिए। हाँ, अच्छा, बेटी के विवाह के लेल हम नीक घर बर ताकि के अपना बेटी के विवाह कऽ दै छियै। एतबे ना, धिया पुता विवाह कऽ लै तऽ चलै है। अखन देखैत हेबै अपने सब मोबाइल पर, 80 बरस के बुढ़वा बुढ़िया फरार भऽ जाइ है आ पूरा गाम के छौड़ा सब वीडियो बना बना के आ गीत लगा लगा के डालि दे। कहू, आ एगो हमरा देखै छी ने, करिकबा सूट लगौने छै, अगुआ नहि आबऽ दे है गाम पर। एकर दिया जहाँ तऽ अगुआ आबै कि घुमा दे, कहीं नाच करे है, चलि जो, नहि जो, नहि जो, ओनाहिते कुमारे मरि जेतै। बुझलियै? आ हमरा एतबे नहि, हमरा कहैत रहै छै यौ, ई जे रतीश राजा इंटरटेनमेंट है, कहैत रहै छै, दौड़ा वाली, की कहू, हम बड़ टेंशन में रहै छी। हम बुझाइए जनगणना लए आ राशन उठबै लए जनमल छी, बियाह होइके नामे नहि लै छै। बुझलियै? हमरा बेटी से जे बियाह करबै ने, बड खुश रहबै। की उमर ऐश्वर्या राय आ कटरीना कैफ, आहा, एक बेर खाली सलमान खान देख लो, घर पर आबि जेतै। हमरा बेटी के एकेटा खूबी छै, खूबी छै, ओकरा नाक बहै। नाक बहै, बुझलियै? हमरा गाम में सब ओकरा नक बहकी, नक बहकी कहैत रहै छै। करबै ने? हाँ, नीचा से प्रणाम करै छी। आशीर्वाद नहि देबै? नहि देबै? हाँ, देख लिअ, दौड़ा वाली है। आ एक बेर अहाँके गोटुला घर में लऽ गेल तऽ फेर दोबारा आबऽ के मौका नहि दे। बुझलियै? आउ, जो नीक लागल होबे अपने सबके, तऽ एक बेर जोरदार ताली बजा के दौड़ा वाली के आशीर्वाद। धन्यवाद।